भाभी। हाँ ये। हम जाइ छी, छोड़ दियौ, नहि बनलै तऽ। है 10 मिनट रुकू ने, भऽ गेलै। हाँ, लेट भऽ जेतै, हम जाइ छी ओते चाव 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 कुछ। 10 मिनट रुकू ने तऽ भऽ गेल, मात्र तरकारी खदकै है। एहिके 20 रुपया, एहिके चाव चाव यौ। किलो खा लेबै। चलू ने पढ़। आ ये ठसकी, ओते बड़का टिफिन केकरा लेल लेने छियै? नहीं भौजी, हमहूँ खेबै, हमर साथी और खेते। ए। भौजी, टिफिन नहीं बनौलियै से? लेट भऽ गेलै कनिका। चलू यौ रुक, चल हमरे में से खा लेब। अहाँ में से? हाँ। बेसी हा ने? हाँ, चार गो टिफिन है। हेते, हम ओकरे में से खा लेबै आय। हाँ जाओ, टाइम में बहुत भऽ गेल, काल्हि से हम सवेरे उठि जेबै। ठीक है, लेट भऽ गेल, चलू। चलू चलू। हमर देवर कते बढ़िया है, खाली पढ़ी पर ध्यान दे, खाना पिनाइ सब बिसरि जाइ है। हाँ ये जाए है पढ़े ला, लेकिन कथी कहू, मरमिहा सब एते जरे है ना हमर बेटी के देख कऽ, कहै छै कथी ला सप्तरी वाली अपन बेटी के पढ़ेते आ कथी ला नहि पढ़ाउ। अहाँ कहबै हम नहि पढ़ेबै? आ छोरी पढ़बो करै छै बड़ नीक। ए सप्तरी वाली कनिया, सुन, तोहर से एगो बात करे के छै। ठीक छै, हम बात बाद करै में छी। फोन कखनो। करिए राख। नहीं नहीं, ई कह जे भरि गाम में तोरे टा एगो एहन बेटी छ हैं? हमरा और के घर में बेटी नहीं है। कथी भेलै से? कथी कर देलकै हमर बेटी? केलका तऽ कुछो ने, लेकिन करता कोनो दिन घटना। अरे बेटी दू चार अक्षर पढ़ लेलके, भऽ गेलै ने, शादी ब्याह कऽ दऽ। हमर बेटी ने कहियो एहन काम नहि करतै। आ एकटा बात कहू तऽ, हमर बेटी जे पढ़ै छै तऽ एकरा आरके पगड़ी गिरै छै की? एहन बात नहीं बाजू भौजी, नीक बात कहै छी तऽ उनके हमरे और के पगड़ी गिरबे लगलै। देख, हमरा सबके समझाय के छलै, तोरा समझा देलियऽ। काल्हि के दिन में कोनो घटना हेतै तऽ सबसे बड़का तोरा सबके दंड सजाई भोगऽ पड़तौ, से बात बुझि ले, आ ओकर भागीदारी तू ही हेबऽ। काका कथी कहलके समझलियै? अपना समाज में जे टोकल है से अहाँके मालूमे है, से समझ लिअ। हाँ हाँ, हमरा सब गप था छै, बुझलियै ने? ई समाज के नियम की छै, ओ नियम हमरा था छै, लेकिन ना ओ सप्तरी वाली के बेटी छै, बुझलियै? ओते हम अपन बेटी के जानै छी, तब पढ़ै लए पठेलियै। अच्छा, बड़ बढ़िया, बड़ बढ़िया, वएह भरम में जिया आ समय जे पड़तौ तब पता चलतै। चल चल। चल काका, पता लग पता चलबे करतै। नीक बात पचै थोड़ी अखनी छै। तेल आबै छै हमरा समझाबै लए। ई सब तऽ अपने छै घटिया सोच के, 24 घंटा की कहै छै ताश खेलैत रहै छै, तब बेटा नहि बिगड़ै छै आ बेटी बिगड़ि जेतै, एकटा के बेटी भागि गेलै तऽ कहै छै जे यो रूपचंद। आँय? सुन ना, बैग लू ना। एगो बैग कैला हम लुआ? टिफिन फ्रीए में खेलिए। ए, टिफिन खेलिए तऽ एहिके मतलब अहाँ हमरा बैग बोकेबे? तब बोकलू ना, की भऽ गेलै? यो my गे, कते इमली फड़ल छै। रूपचंद। आँय? सुन ना, इमली तोड़ दू ना। इमली खेबै? हाँ, जल्दी आप तोड़ दे इमली। ओना तऽ है हमरा से जूनियर, लेकिन बड़ा क्यूट है की। लाइन मारबी तऽ लाइन पर चलि आबऽ सकिया। आ खैर, भगवान जाने ऊपर। अभी तक ले नहीं आयल रूपचंद, आइ बुझे लेट भऽ गेल। हमरा तऽ खेतो जाइके है। तू चलि जाइ छी, अपने काटि के खा लेते। ओते होशियार तऽ हमर देवर है, दोसर के देवर जकाँ थोड़े है। जाइ छी, हाल हाल काम कऽ के चलि एबै, अपन ताबे काटि के खा लेब। जा, घर लागल। भाभी, भाभी कतऽ गेल है? भाभी, ए, ई तऽ घर लगा के गेल, बुझाइ खेत चलि गेल। के तो अपने से काटि के खा लै छी हम। उफ। रूपचंद, ए रूपचंद। हाँ। चल ना, पढ़े ला बैठो। ए, पढ़बै? हाँ, पढ़बे। लेकिन अहाँके टिफिन के खाना एते स्वादिष्ट छल जे हमरा मन भरि गेल यऽ। चलू ना, पढ़े ला बैठो। तो के खेते अपना घरे? रुकू, हम लबै छी अथी पटिया के। भूखो लागल छल? नहि लागल छलै, ओनाहिते मजाक के लिअ। ए, तो आओ ना, जल्दी लाओ ना। लाबै छियै, आउ बैठू। आई बहुते होमवर्क दऽ देने है। आ कोनो के टेंशन लै छी? हम छी ने, हम पूरे सिखा देब अहाँके। हाँ। तऽ कथी हे, एगो बात कहू? बैठू ने। हाँ। भौजी घरे हबो नहि करे। तऽ की भऽ गेल? छोड़ू बात। आ कहली एकटा बात ठसकी। हाँ। सब दिन हमरे ला अहाँके ला होमवर्क बनबा आबै छियै। अहाँ ल। हाँ? देखियौ, गांव के लोग सब कथी कहे है? हाँ। रूपचंद बड पढ़े में तेज है, ताहि हाँ, दुआरे से हम तऽ अहीं छी हम। ताहि दुआरे हम अहीं लग चलि अबै छी कि अहीं सन के तेज हमहूँ पढ़े में रहू, कि गांव में सब कहते ठसकी कते पढ़ल है, हमरो सुने के मन करे। हे, देखियौ, हम जे कहै छी से बुझू। हाँ, कहू ना। हमरा जी का टैलेंट बनबै ना हाँ तऽ हमरा से लव करऽ पड़त, मात्र छोटा सा। है, केहन बात बजै छी यौ अहाँ? हमरा से सीनियर छी, हमर भाईजी दाखिल भेली अहाँ। हे देखो, बहुते भाईजी भाईजी कर लेली अहाँ, अभी भाईजी के रटा हटाओ। नहीं। एकटा बात कहू तऽ, ओहि दिन हम अहाँके कनिका टिफिन खा लेली तऽ अहाँ हमरा बेग बुका देली। तऽ आ हमर गुण लेब अखनी पढ़ाई के तऽ प्यारो नहीं करबे अहाँ? है, हम नहीं प्यार त्यार कर छी गो। हाँ हाँ, अपने मने नहीं करबे अहाँ? नहीं, हम प्यार करब। माय गे केना अपने मने नहि करबै हम केना हम करब हम भैया लगबे हमरा ओकरा सब जीत के चल आइ ओकरा हरा बतना मर कथी भेलै रे रुपचन घर में काका दूर कर देखियो बड़ हल्ला होय भेलै प्यार नहि करबै अपने मने प्यार करबै कथी भेलै रे रुपचन? है आय ना हमरा देह में नहीं भिरू जबरदस्ती कोनो प्यार होए है आय हम पढ़ल लिखल वाला आदमी छी आय केहन बात बजै छी गा केहन बात हम बाजै छी देखत हो देखत हो केना करे है ये मर कथी भेलै रुपचन रौ देखो हो बाबा हमरा घरे एले ग होमवर्क बनाबे छौरी अच्छा तो हम कनी पढ़े में टैलेंट छी से तोरा आरके जानकारी है तो हम कहली चल बच्चा ही आदमी के सिखा दै छी आ ई हमरा कहे जबरदस्ती प्यार कर हाथ हाथ पकड़े हमरा ऐ, झूठ कहता बाजै, हम प्यार प्यार के फंदा में पड़ जाओ अरे जोड़िए हैं छौरा के बारे में कुछो तू कहबी माने वाला बात नहीं छै बुझली कि नहीं नहीं हो इहे उल्टा ले हमरा हम अरे। अकेले लड़की के देखलिए लेकिन एकरा से नहीं देखलिए हमरा आर के कथी पूरे गांव में केकरो कहिता कहता? एकरा कोई कहि सके है हैं उनका केना विश्वास दिलैया खुद कथी भेलै कथी कथी ए, भौजी ई छौरी अपना घरे आबि के हमरा फंसाबे या भौजी अहूँ तो हमरा पे विश्वास करू ना अहाँके देवर हमरा से जबरदस्ती करे छल ग बल्कि टैलेंट है पढ़े में लेकिन जबरदस्ती करे हाँ। छल नहीं नहीं भौजी एकटा चीज कहू त अहाँ हमर भौजी छी हाँ। आइ तक ले हमरा से एकटा मजाको केने छी नहीं हो। नहीं नहीं करै छी ना अइ बौआ सब बच्चा समझ के एकरा हम कहलिए सिखा बुझा दै छी है ना कि ई कहल के हमारा टैलेंट बना के है हम कहलिए ठीक है टैलेंट अहाँके हम बना देब रोबा कई कदर के बाद में हाथ के रुपचना हमरा प्यार करू प्यार करू हाथ हाथ पकड़े ई ए हमरा। रुपचन रे सुन हाँ बाबा तू एना नहीं कर सकै छी हमरा पूरा विश्वास छै हाँ। बुझली कि नहीं लेकिन एहि छोरी में हमरा शुरुए दिन से शंका चलू देखा ना कपड़ा कते ने पेन कबे हम कहलिए कि ई कपड़ा छै पिन्हा वाला रे शिवा की हाँ। मुंह तकै छी जो के सप्तरी वाली के वाला गाने महतारी के ठीक है खरीदते दै छी हम ओकरा लबै छी पकड़ि कऽ गई कनी के तोरा शरम छौ कि नहीं, आँय? हम सच्ची में फर बजे छी बेचारा के चीज हमरे तोरा पढ़ुआ बनी जा पढ़ुआ पढ़ पढ़ के त घिनेला नाम एहन जे जनती हम बाबा तेकरा हम अपना घरे नहीं आब देतिए आ कहता हमरा पर कलंक केहन चढ़ा देलक ई छौरी जी बाबूजी उल्टे फंसाबे है रे तोरा नहीं फंसे तो के ओकरा कहला से फंसबी तू चुप हौ काका बद कह सप्तरी वाली के बेटी है देखियो बेटी के करतूत कहिया हाँ कथी भेल गे पढ़ुआ के एकदम ई कहाँ गुना हमरा देवर के जबरदस्ती के प्यार करू नहीं हमरा भाऊ, गलत नहीं करू हमर बेटी गलत नहीं भा सकैया हां त एकर बेटी गलत नहीं है तो हमरे देवर गलत है ना से कह चाहे है ना ये ए तू सुपन एकरा सबके हम बढ़िया जगह चिन्है छियै चुपचाप बेटी के पढ़ाई लिखाई बंद कराबा आ नहीं तो हम समाज से निकालि देबै से बात बुझ ले तू महतार बेटी के हम निकालि देबै गाम से बराबर जे पढ़ै ले नाक नाक झोट काटि कऽ निम्नो आदमी के बाबा बदनाम कऽ के धऽ देते हो कहता नहीं नहीं तू टेंशन नहीं ले हम सब छियै आब अकेला दै छु अहन के आ बेटी समाज से हारि गेली ई समाज में नहीं बेटी के दे पढ़ा लिखा देते माय हम कोनो गलती नहीं केने छी कोनो क्रिया खियाल हेतो हम बुझै छी तू कोनो गलत नहीं करने हेबे लेकिन उ सब त खाली ओकरे उ सच है कह के कहै छै उ गलत नहीं है हम कुछो नहीं केले उहे हाथ यार पकड़े छले कथी करबी बेटी हमरा बुझाय उ नहीं पढ़ देतो आब तोरा एने सुन न हाँ एने सुन हम तोरा कथी कहै छियौ तू पढ़े ले चाहै छी ना हाँ तऽ एने सुन मम्मा घर चलि जो आ ओते दूर रहि के पढ़िए बुझलिए अखनी हम सबके नजर में गिर गेल छियै ने सच्चाई है ने सच्चाई आनि के रहबे तब जेबे मामा गाँव हम कथी भेल बेटी कथी सोचे लागी माय मामा घर तो हाँ। सुन ना 2 दिन तू रुक जो है तो हम चल जो मामा घर ठीक है ठीक है ओना 2 दिन में कपड़ो तपड़ो धोइ के तोरा तैयार कर चलि जिहे तू ठीक है तू 2 दिन रुक आए होते टैलेंट होय के ये फायदा है टैलेंट आदमी गलतियो जे कऽ लेलक ने तऽ ओकरा बचबै ला दू टा चारि टा अड़ोसिया पड़ोसिया चलि अयबै काल तेहने हमरा भेलै ग फंसा देलियै उल्टे सार के हमरा सन चालू कोई होइ सके रुक सुनू ना कथी है एने आ ना कैला हम अहाँ लाओ कैला डराइ छियै नहीं ना हम कैला डरायब सुनू ना आँय कहू कि नहीं कहू कथी हमरा से बहुते प्यार करै छियै एँ, तऽ हमरा से जब अहाँ प्यार करै छली तऽ ओहि दिना कैला ओते नखरा देखेलियै आ कैला ओते आदमीके बजेली हम अहाँके एतने बात कहने रहली ना कि अहाँ हमरा से प्यार करू आँय तही के लेल हाथे नटंकी लगा देली तऽ हमहूँ अहाँके फंसा देली फंसा देलियै ने केना के फंसा देलियै हमरा यौ आब कथी कहू ओहि जे हम अब बदनाम भऽ जेती गाँवमे लेकिन फंसाइयो देली ने तऽ फेर अहाँ हमरा प्यारमे चलि एली ने तऽ अब अहाँके हम रानी बना कऽ राखब लेकिन अहाँके टेंशन दिमाग बड चलल लेकिन हमरा कते नीक से फंसा देलियै अहाँ ओहि दुआरे कहे टैलेंट विद्यार्थी सब चीजमे टैलेंट होइ हाँ ठीक है तऽ हम अहाँ तऽ पढ़ने जेबै अहाँ अहाँ चलते तऽ पढ़ाइ छूटि गेलै आ कोनो बात नहि तैयो अहाँके हम चोरा के ओते टैलेंट बनाइए देब अखनी हमरा लेट भऽ जाइ छी हम आँय जा बाय बाय सोना बाय बाय टुनकी वाला बाय बाय पोठिया आय काम भेलौ? हाँ दीदी भऽ गेलौ काम। जा, काम भऽ गेलौ? हाँ भऽ गेलौ। चल चल, आब देखेबे हम। कतऽ रहै छै हमर देवर गैया? चलू ना। छोड़ू ओहिमे ना। बड़ सतवर्ती बनिए ना, जे हमर देवर किछु नहि केलकै तऽ चलू ना। ए तऽ हम कथी करै छी, चलू ना। हो भला आदमी सब, ओहि दिना तऽ हमरा तू गलत बनाइए देलह ने, आ सच्चाई कथी है तऽ उ तऽ पता केबे नहीं करल, तऽ लई वीडियो देखो सच्चाई कथी है। हट, तू सब दिन गलत छिया, गलते रहबी। जो आब तू कथी धोबै छी आ मजै छी? हौ काका, बुझै ने छौ कथी धोइ मजला ले, सबटा एकरा मतारि के चाल होते। हाँ, सब पाइ दे। मतार देने बाद कुछ से कह देलिए। दान दे, देखै छौ ला। रुका ना, नहीं मतार रहे हमर ने तब देखेबो। ले जो। मैं क्या बता पहिले। ये समाज है ना, तो समाजो अखनी देखते हमर बेटी गलत है कि एहि समाज के बेटा अरे गलत। तऽ भेल गा के कथी तऽ चिचिए ने छी। देखो चिचिए ना छै कथी, बड़ सत्य बर्ता बनै छै। ए, चुप चुपू ना। पहिले, ए चुप। फिल्म के वीडियो कैला देखे चाहबे कारणे फिल्म में कोनो से कोनो कहानी चुप रहे। तू चुप। देखलिए? तब कहै छै कि सब कुछ में टैलेंट है छै, लोग के छेड़खानियो करे में टैलेंट छै, लोग के बदनामो करे में, बुझलिए कि नहीं? पढ़ैये टा में कथी टैलेंट सोचे है? ने तो अच्छा पहले ही फंसा दे लड़की और के। दिमाग ना रखे ये आय केहन छियै, तोरा फंसा देबे कब धिया पुता के। हम कहलिए तऽ हमर बात मानबे नहीं केलकै तऽ हमने फंसा दिए। अहाँके बात नहीं मानता, अहाँ जबरदस्ती करबै। अहाँके कहै छली भोला के एक नंबर के छियै अहाँ तऽ। ए दूध के धुआल सब देख लेलखिन कि नहीं? आय हमर बेटी के गलत कहलखिन, के छलै गलत? आय सब दिन बेटिए गलत नहीं होइ छै। गलत आदमी के मन में गलत ना सोच रहते my guy. हाँ। बौआ हे, एहि बेर गलती निर्णय लिया गेलै की धोखा भऽ नहीं, गेलै। तऽ हम कहै छियै आब समाज से के निकलतै? हमर बेटी की निकलतै से कहू तऽ? आय हौ तोरी। कैला समाज से केकरो निकालतै मेल? कैला नहीं निकालतै? बेटी करलकै तऽ समाज से निकालल जेतै, बेटा करलकै तब कथी होतै? आय बेटो के तऽ कोनो सजा मिलबाक चाही। काका। आँय? गलती तऽ वास्तव में रूपचंद में के तर उ बड़का जुलुम भऽ गेलै तऽ। आब कथी करबह? कथी करबै? छोरा कखनी कान पकड़ि के उठबैत करबै सबके। एकरा कहे आ पैर पकड़ के माफी मांगते ओहि बच्चा से। हाँ, इहो बात सही छै। ले चल उपचन मैया। चल, पैर पकड़ के माफी मांग। आ हमरा से छोट है तऽ केना या प्यार जेतै या। पकड़ दिए? बुआ जी। ऐसे पहले नहीं सोचली कि हमरा से छोट है, गांव घर के हमरा बहिन होत। जल्दी पैर पकड़। नहीं भैया छोड़ दो, हमरा से सीनियर केना गोर लगते हमर? देखलही? बाप ने चढ़ावे ला चाहे छी। देख कते तोरा रिस्पेक्ट करे हो, कते इज्जत कर रहल हो, लेकिन ये तू सा एकर के गलती के कारण से हमर बेटी अखनी पढ़ै ला नहीं सकती है। सुधर। पढ़ाई लिखाई चालू कर दियो, हम एहन गलती नहीं करबै। नहीं काका, आबो ई सब जब बुझलखिन ना तऽ अपन सोच जे छै ना ओ बदलि लौत। बेटियो जेना बेटा के पढ़बै छै तेना बेटियो के पढ़ाबो। नहीं कनिया, ई बात तू सही कहै छ, हमहूँ सब एते दिन भ्रम में जी रहल छलियै। चलू ये, हमरा एहन उम्मीद नहीं छल अहाँ से, लेकिन गर्व छल, लेकिन अहाँ केहन निकलली। उहे मन छल तऽ कहती बियाह करा दिए ला, कह दीती पढ़ैती लिखैती नहीं। ना छोड़ा कनिया, माफी मांग लेलकै, सबसे बड़ा सजा एकरा मिल गेलै। आ जो आइ के बाद एहन नहीं होक चाही। ठीक है। आ जो बुआ गे, तू पढ़ाई लिखाई पर बढ़िया से ध्यान दिहे।